तऽ आइ हम मैथिलीके कथा एकटा पढ़ि रहल छी, कीर्तनिया, जे राजकमल चौधरी सर लिखने छथिन। आओर एखन पूस महीना छै, हम ओहिसँ रिलेटेड ई कथा पढ़ि रहल छी। असली पूस। सौंसे सड़क पर एकोटा बाट बटोही नहि, चारू कात घुप अन्हार, कतौ कोनो शब्द नहि। इएह रातुक 10 बाजल होइतै। सड़कक दहिना भागमे पाकड़िक गाछ तर बैसल 80-90 बरखक बुढ़ियाक देह झमकारैत एकटा छौंड़ी बाजल, गै नानी, आब अंगना चल ने गै, आब कथी लेल बैठल छें? कोइ नहि औतौ, एती राति कऽ के भीख देतौ? छौंड़ीक देह पर नवका अस्पतालक डाकदरक देल पुरान नूआ, आओर किछु नहि। नानी कृशकाय देह, धनुख बनल झुनकुर बुढ़िया जेना मरैये टा लेल जीबैत हो। कँपैत हाथसँ अलमुनियमक पचकलहा बाटी उठा कऽ रेजकी गनलक। अधन्नी आ पाइ मिला कऽ 3.25 आना। देबालमे सटल जाड़े थरथर करैत छौंड़ी दिस बिन तकनहि बुढ़िया बाजल, पिरथीसँ दया-धरम उठि गेलै। एक्को पैसो दै मोह हइ लोकके तऽ गरीब भिखमंगा कोना जीतै? छौंड़ी घुसकि कऽ नानीक देहमे सटि गेलै। तेहन ने कटकटौआ बसात चलैत छलैए। तखन बुढ़िया कहुना ठेंगा धऽ कऽ उठलि, मुदा तुरन्ते ने तेहन सन-सन करैत पछबा उठलैक जे बुढ़िया पाकल आम जकाँ धप्पसँ खसि पड़ल। विवस्त्र शरीरक गत्र-गत्र पछबा बेधऽ लगलैक। बड़ी दूर गाछीमे आगि तपैत भिखमंगा सभमे सँ कियो बाजल, हे मरलै बुढ़िया, हे गै कीर्तनिया, बुढ़ियाके एनी नेने अबही गै, नहि तऽ जाड़े मरि जेतै। कनी काल रहि कऽ बुढ़िया उठल आ गाम दिस जाय लागल। पाछाँ-पाछाँ छलैक कीर्तनिया, ओकर 17 बरखक कनाहि नतिनी। गाछीमे घूर लग बैसल नंगरा, नांगर छल तैं नाम छलै नंगरा, ओना भिखमंगाक नामे की? कहलकै, अय बुढ़िया! मरतौ जरूर। की रे झपसुआ? झपसुआ नामधारी जीव बाजल, बुढ़िया मरबो तऽ करै, फेर ई कीर्तनिया दाइ कतऽ जेती? है ने रे? आ नंगरा आ झपसुआ दुनू ही-ही-ही-ही हँसऽ लागल। भिखमंगा सभक मेट चनरदास, जे दिनमे निपट आन्हर आ रातिमे दुनू आँखिबला भऽ जाइत छल, सभटा गप्प सुनैत छल। नहुएँ-नहुएँ काठीसँ आगि खोधैत रहल। गप्पक अर्थ लागि गेलै ओकरा। बड़ी काल धरि आगिक चिनगीमे किछुसँ किछु देखैत रहल। फेर बाजल, झपसुआ, बुढ़िया घूरल अबै हौ। आ चनरदासक आँखिक आगि घूरक आगिसँ बेसी प्रज्वलित भऽ गेलै। ओहि पाकड़िक गाछ तर आबि कऽ बैसि रहल मृत्युक छायामे कँपैत जीवनक क्षीण रेखा सन बुढ़िया। पाछूमे ठाढ़ कीर्तनिया बाजल, नानी, चलमे ने गे तऽ हम जाइ छियौ। जाड़ होइए, हमरा डरो होइए। बुढ़िया कोनो उत्तर नहि देलकै, जेना कियो मुँह सीबि देने होइ। शायद दाँती लागि गेल छलैए। कीर्तनिया फेर चिकरलि, नानी, की भेलौ गै? मुदा के सुनैए? तखन बिन माय-बापक छौंड़ी कीर्तनियाकेँ बड्ड भय भेलै। दौगि कऽ गाछीमे घूर लग आयल। चनरदास पुछलकै, की हौ गै कीर्तनिया? काका, नानी कनैत-कनैत कहलकै कीर्तनिया। चल तऽ देखियौ की भेलौ बुढ़ियाके। कहि कऽ चनरदास लपकल। जखन 10 बेर कसि कऽ बुढ़ियाकेँ झमारलक आ दाँती छोड़ौलक तऽ भक्क दऽ बुढ़ियाक आँखि फूजि गेलैक। चनर बाजल, जिबिते तऽ हौ बुढ़िया। आ चनर बड़ी काल धरि बुढ़िया दिस तकैत रहल। ओतहिसँ नंगरा आ झपसुआ कोनो इशारा केलकैक। कृष्ण भगवान भीमकेँ की इशारा केने छलथिन से तऽ मोन नहि अछि। अर्थ चनरकेँ बूझऽमे आबि गेलै। ओ कीर्तनियासँ बाजल, हमर केथरी माङि कऽ नंगरासँ नेने आ। बुढ़ियाकेँ जाड़ लगै हौ, ओढ़ा देबै। कीर्तनिया दौगल। कीर्तनिया घूरि कऽ आयल। ओ बाजल, केथरी तऽ नंगरा नहि दै हौ। बाझल गर्दसँ भिखमंगा सभक मेट चनरदास बाजल, आब केथरी लऽ की करमे? बुढ़िया तऽ मरि गेलौ। एकटा भिखमंगनी मरिये गेल तऽ ककर की बिगड़लै? दोसर दिन साँझखन कीर्तनिया आ चनरदास पाकड़िक गाछ तर मरल बुढ़ियाक लहास लग गामक दयावान लोकक फेकल पैसा गनऽ लागल। तँ पूर-पूर 3.25 टाका भेलैक। किरतनिञा बाजल, "एह, 3 टाकामे तँ हम दुनू 8 दिन ताड़ी पी लेब।"